लाल बौआ के मूड़न होइ छनि सब सखी मंगल गबथुन हे लाल बौआ। हाँ। सखी मिलके मंगल किया नहीं गेते? इतना किया सदा? अब तो बच्चो होए वाला है। हाँ। हैं? अब बाप जे पैसा गछल को 1,51,000 नेहान दऽ दे। अरे बाप। कहिया दे तू? आ ये 51,000 रुपया रह गेल, 1 लाख तो दैये देने हैं। हाँ? कहाँ 1 लाख देलको? 1 लाख के कहलको गाड़ी दे, अब नहीं तो पैसा दे। गाड़ियो देलको? हैं? अब जे रह गेलै से छोड़ गाड़ी दियौ। दे देलको तो हम पैसा नहीं लेबै। हैं? जे रह गेलै से छोड़ दियौ ना। हाँ हाँ छोड़ आब दियौ। एगो बात कहू, आब धिया पुता हुआ वाला छै। पहिने धिया पुता नहि छलै तऽ चलू कोनो बात नहि छलै, आब धिया पुता हुआ वाला छै। आब जे पाइ कौड़ी अखनो तक मांगै छियै तऽ लोग हँसत, अहीँके हँसारत होयत। अच्छा, बुझली? अच्छा। तऽ हमरा धिया पुता हिसाब भऽ जेतै तऽ आब पैसा नहि देतै, सएह ने? से कहाँ कहै छै कि नहि देबै। एकटा जमीन छै, ओकर कागज पत्तर एम्हर ओम्हर भेल छै, कर्जा महाजन दुआरे कहै छी जे एम्हर अच्छा, मोहर एक बात पाइ बता, दऽ देबै। तू हमर बहू छी तऽ हमर सपोर्ट न ले। ये सपोर्ट लेबै तऽ अगलो के मजबूरी बुझऽ के चाही ना। अगला के मजबूरी? आँय? अगलो कोनो दोसर तऽ नहि छै, हमर माय बाप छै, भाइये भौजाइ छै, तऽ ओकरो तकलीफ बुझबै कि नहि बुझबै? जमीने नहि बिका रहल छै, कतऽ से देता अहाँके? देखी, अहीं तकलीफ दुआरे हम ओ जमीन बेचऽ चाहै छै बुझै बाबू छियौ, हमर। बुझै छियौ तोहर तकलीफ जे हो आ तोहर माय बाप के तकलीफ। 1 महीना 2 महीना 3 आँय? महीना कहै छै धिया पुता छः रहै छः छै। महीना 7-7 महीना गहि लेतै। धिया ई 1.5 साल से मजबूरी बुझै छियै, बुझली? आब धिया पुता हुआ वाला है। लोक के कहै छै जे औरत के धिया पुता रहै छै पेट में तऽ घर वाला खुश रखलक, ओकरा नीक नीक बात कहलक, नीक नीक सोच में रखलक। लेकिन अहाँके जखन अबै छी तखन ओहि पाइ दुआरे अहाँ, लेकिन हमरा बुझाइए ओहने मानसिक अथी के हम बच्चो हमर भऽ जेतै। ओहने होतै ना? तऽ समझ देखी केहन बच्चा किया लोक देखाबै कहै छै छै। पेट में धिया पुता रहै छै, हम नीक सोच सब रखै छै, नीक हम माहौल में रहल। हम अलगे टाइप के मर्दावा छी, बुझली कि नहि? हम पेट में का बच्चो रहते ना आ नहि रहते तैयो हम ओहने छियै जेहन हम छियै, देखाबै छियै। इधर आ। ई कोनो बात भेल? हमरा मारा पीटा तऽ की भेल? गे माये रे बाप रे बाप। जब तक पैसा नहीं देतो तो बुझी इहो मार खेते आ तहू खेबे आ ज्यादा खराब लगो। केहन कसाई छी पाइ दुआरे कहै छी न मौगी के न हुआ वाला बच्चा के बुझै छी हा? तब की? ओतबे है तऽ देह में घुन लागल है, चार चलि आयल देह है, हट्टा खट्टा जाके ओहो। कमैती। उ तऽ हम कमेबे कमाइ करै नहि छी। कुटिया धार में हमर बाप उ तऽ मतारी हम काम करबे करै छी, आँय? फ्री में नहीं, दहेज के रुपया गछ नहीं दहेज के रुपया कोनो की कमा के ककरो बाप धोआल रहै छै? कोनो बेटा वाला धोआल रहै छै? कोनो बेटी वाला किया जे ढिठे मंगै छै? हाँ? वएह मुँहे कहते ई कि कहब नहि ने जाय। जे भीख मंगै छी ओते बड़का कटोरा नहीं है जेते बड़का मंगै छी। भीख मंगै छियै, भीख मंगै छियै, भीख। आँय? गछने हो। से कहबे करबो। गछने हो तब मंगै छियौ। गछने छी नहि कहै छै कोनो कहि देतै हो आब आधा किलो के भीख दै छियौ तऽ चलि जेबही मुँह उठा के। हाँ बेटी वाला वएह कहै छै। आयल छलो बाप ही बुझली? पसंद कऽ के गेलो, ओते रुपैआ देब, एना देब, ओना देब, बड़ नीक घर वाली देब। जतबा भेलै ततबा देलकै, नहि भेलै नहि देतै। हाँ आ ई थोड़ी कहै छै नहि देतै, जमीन बिकतै तऽ देबे करतै। आ कहिया? ईर्खे कहिया? पर जे कहतै कि अखन हमरा किडनी बेच के दे तऽ नहि दिअ वाला छी। आइ कहै छियौ, आइ सब ईर्खे पर नहि कहतै। ताबे इहो नहि रहू। फेर कह दै छी झाड़ू नहि पेटमे देखो बिसर जबो जबर मारियो देबै, नहि रहतै बच्चा, नहि रहतै, नहि रहतै तू। हाँ लेकिन नहि। पाइ रहतौ ना। हाँ, पाइ रहतौ ना ठूसला पेट में तोरा चार चैला में। हम ही ठूसबै कि तू ठूसबी? कमा के नहीं खिया होइ छौ? हैं? कमा के नहीं खिया होइ। देखी कमा के, देखी कमा के। बाप रे बाप। देखी कमा के खियै छियै। जानी ना? नीक नहीं होतो देखिए तो। अब भी फोन लगा। अब नहीं अब भी तू ककरो बाप के फोन लगा। आ कही बाबू हो नेभना मारे है, मारे है। हाँ अपने तो दौड़ ले। ओ तऽ सटैची में रुपैया भरने होतो। और टैची में लाभ चाहे बोरा झोरा में लाभ, ओइसे बोरा वाला झोरा में तोरा दऽ दै छौ, नहि कहै। चाहे अकाउंटे पर कहीं पठे दे। सर दुआरे केहन निर्लज भऽ गेली की जाने गेली। निर्लज हम केहन भऽ गेली। पपीत छै तो, आँय? जे बुझले रहितियौ कि एते पपीत छै तऽ अपना बाप मतारी के जवाब दऽ देने रहिती जे पपीता से बियाह नहि करबौ पाइ कौड़ी के ई चलते। गला में हमरा ढोर बांधि देलक। केहन केहन रिश्ता आबै छलै, हमर मत्ती मारल छलै कि तोरा से बियाह केलियै। जे लबरा लुच्चा छोरा जे गोली गोली खेलैत रहै छै सेहो घर दुआर छोड़ि के दिल्ली बम्बे जाइ छै तऽ कहै छै जे 5 साल पर अबै छै तऽ 20 लाख रुपैआ लऽ के अबै छै। आ तो केहन छै रे? हाँ, जैते ई बात ठीक हौ। जैते मौगी के घर के सब जे बकरियो चरबे है, हाँ। भैंसो चरबे, हाँ। ओकरो 2-2 3-3 लाख दहेज दे। हाँ। दै दै छी। आ हम तऽ केहन काम धाम करे वाला छी, हट्ठा कट्ठा छी। नहि कहै छी। आँय? मुँह से बोलल तऽ सब कहि दै छै 5 लाख रुपैआ देलक आ गाड़ी गाड़ी देलक आ हमरा चढ़ल है। ककरो नहि दै छै। हाँ। लोक अपने सिरे अपन बड़ाई करै छै। एहिके आब मतलब ककरो हो नहि दै तोहर छै। माय बाप एनाहिते कहै, ताहि लड़की दुआरे मिलबे नहि गछि खाली करै ले, छै, हँ, एते दै दुनी दे। दहेजे दऽ देतै ई एते। ए नहि कहै छी। अच्छा देतो माय बाप के, नहि देतो से बोल बोल देना। जहिया भऽ जेतै तहिया दऽ देब, अखन नहि छै। हँ तऽ जहिया पैसा ओकरा भऽ जेतौ जमीन के ना। कागज एम्हर ओम्हर भेल छै हमरा बाबू के, सब तर सब दिन जाइ छै एम्हर जो ओम्हर। नैहरा। हम नहीं नैहरा जो। नहीं राखब। जहिया पैसा उड़ाइल होतौ कयल तहिया छियै। आइया। उड़ाइल कयल छियै, उड़ाइल कयल छियै, चलि जेबै। उड़ेरे किया हँ? छै? एते मारले हमरा है, ओ एहन सुन ना, कनिया नहि चाही। एते मारले है, उड़ाइल कयल लेती तऽ चलि गेल, लेकिन उड़ाइल के नहि आयल छै, ताहि दुआरे नहि जब मार खाब तऽ खाब। जब तक पैसा नहीं देतो तब तक हम तोरा नहीं रखबो, निकल। ए, ई बुझी बच्चो हमर हाँ, नहीं। जो, तोरा कहीं कहने दूसरे के जलवा। तोरा कहने फेर दोसर के नाम ले लेता मुंह में हेते बाबू, दोसर के नाम लेता मुंह में। दोसरे के हेबे हो। दोसर के नाम ले लेता चुली में लगा देबो मुंह। मेजबानोसँ भेँट कऽ लेबै, बेटियोसँ भेँट कऽ लेबै। बार बार फोन करै छलै। मार मार। मारिए देबो, गर्दन काटि कऽ साफे काटि देबो। बुझलियै कि नहि? साफे खतमे कऽ देबो। अरे बाप रे। आइरो बा, मेजबान। आहा, बाबू गोर लगै छी। पैसा लऽ गेलियै हन? देखली नहि करते तऽ दे। अरे एहिमे सामान सब छै। हँ, एकर माय देलकै बना कऽ सनेह। डरले? हमरा श्राद्ध ला नहीं पाई लखरे लो आ ठकुआ बेटी पिया जलवा के बुझली? बियाह करना जरूरी रहो आयो। जब पाई नहीं रहो त पैसा गछलियै धान दऽ देब, कहिया देबै? हम तऽ कहली पैसा ओइ लऽ के पाई दुआरे हमरा भर पेट बच्चा लऽ के आइए। मार बोले, मार बोले। हाँ? ए। ऐसा काटने छै, की बेच कऽ दे रहल छौ छियै बेटी के। मेजबान? अहाँके तऽ हम कहने छलहुँ ने, हँ, जे किछु दिन रुकि जाउ, हम पाइ लऽ कऽ कते आयब। दिन? बाप से छओ कहि महीना, रहल छी सात कि महीना, जमीन के एक साल कागज रुकि एमहर गेलौ। ओमहर भऽ गेल छै, बाबू ओहिमे लागल छै, कागज ऊपर भऽ जेतै, जमीन बिकतै, दैये देतै। आँय? आँय? मतलब अहाँके कनिक हाथ नहि कपैया? हाथ कथी आँय? कपतै? हमरा ओतबे नहीं, हमरा हमरा पैसा पैसा चाही खाली, बच्चा हमर बुझलियै कि नहीं नहि? छौ, चलि जो नहीं रहतो। आ- बच्चा हमर हँ, नहीं छौ, एहने अहाँ हालत लऽ के जाउ। देती हमरा। जब पैसा हो तब बेटी के लऽ के आयब, ओना हम नहीं रखे। नहीं बाबू, तो जा, आ मरबै एतै, जीबै एतै, आ पाइ है, एको गो नहीं देबै। एहना कतौ भेलैया? एहना है? फसरी लगा के लटका देबो, लटका देबो हम। मरि हे जेबै, तऽ मरि। लटका देबै तऽ अहाँ बचल रहब? अहाँ बचल रहब? कथी करबै? कथी करबै? अरे अहाँके पाइ ने गछने छलियै। और पैसा ला। के बेटी के बियाह करै छै तऽ उझैल के एके बेर दऽ दै छै। हँ, पूछू। बहुतो के एहन होइ छै जे बाकी रहै छै, बादमे दै छै। आँय? कहिया? कहिया? अहाँके हम कहने छलहुँ ने, हम हमर इंतजार अहाँ नहि केलहुँ, हमरा बेटीके मारनाइ पीटनाइ अहाँ शुरू कऽ कते देलियै। दिन इंतजार करू? आँय? 1.5 साल भऽ गेल। सुनि लिअ, हमरा तऽ होइ छल जे हमर बेटी एहिठाम बड़ सुखसँ अछि। सुख से हेबे। आँय? बड़ी लाइ जूता सुख खाय अछि। है, आ लाइ जूता हम खाय है, सुख से रहै। हम पाइ लैए के आयल छलहुँ अहाँके दै के लेल, लेकिन जे दशा हम देखलहुँ ने हमरा बेटी हमरा के लऽ के चल। आँय? ओहि कहाँ पाइ पाइ? सुन ने। हँ। लाउ ने पाइ। पाइ देखबै? हँ। ओहि पाइ से हमरा कोनो पाइ बिजनेस देखबै ने? करना चल। हँ। जे हम पाइ लऽ के नहि आयल छलहुँ? ना। देखियौ पाइ, देखियौ पाइ लऽ के। लाउ। आब कथी के देब? तो हमरा नहि लऽ के देब। आब हम केस करब अहाँ पर, केस करब, बुझलियै? झिमकी देने छै केस फौदारी। जेल जायके लेल तैयार रहू अहाँ, जेल जायके लेल। तैयार चल छी। चल, चल एहिठाम हँ, जाओ जाओ जाओ। हँ, आ तोरा जेल जायके देखा तैयार। देबौ, देखा देबौ तोरा। सड़ा नहि देलहुँ अहाँके जेल में तब बड्ड बुझबै। देखने छियै। अहाँ नाक रगड़ब हमरा, हमरा पैर पर नाक रगड़ब हँ, आबि कऽ। सेहो तब देखिए जायब। के। चल चल। हमरा पुलिस आर के डर नहि होइ।